दीदी कथी भेलो अखन तक बर्तने धोबै छी केना कोन काम हो से आगे तोरा नहीं बुझल हो रसीले दीदी के घर देखी थी से नाश्ता पानी के व्यवस्था के करतै गे गे बर्तन माइजे के हो ताहिके बाद घरो अंगना बाहर के हो जो न तू बना दही ना उ सब बाद में कल भी तनी होतौ ए कथी मुँह तकै छै गै, भरि दिन आबे बर्तने में लागल गाय आँय केहन कपर जरू छै से रे देख सोचै छै गाय आँय जनमैते बाप मातार के खा गेले कहुना के तोहर छोटका बाउ हमरा कपार में तोरा साटि देलकौ उठ जल्दी से तो कल पर रगड़िए बाद ने अखनी उम्हर का ओरियान कर ग जो उठ ना गा हम जे कहैत रहे छु त टेरबे नहीं रहे ओकर हाँ नहीं टेरे है मत सुन नहीं भगल कपर जरू निकाले ऐसा जो हम रहै छियै कहि कऽ पठै नहि नहि कहबै तऽ मारबौ ये रहा देबौ हँ किनके केहन भऽ गेलै तहूँ जोरसँ कही ने मत सुन नहीं भऽ गेल धकरबी कतबो जोर सकै छु तनी सुन चल तैयारी भऽ तू हाँ ये हाँ कते कुर्सी सब केला छियै जमा कहिया भाई भाई अहाँके पता नहीं है हमर रसीली बेटी के घर देखी आवे वाला है ताहि दुआरे कुर्सी एना जमा केने छियै आइए हाँ तऽ अहाँ अपना बड़का भैया बेटी के पहिले बियाह नहीं करेबै अहाँ के बेटी तऽ अभी छोट हवे आ फूल के कते एज भेल जाय है है जाओ ना अपन काम करू ने कैला आबै छै हमरा बीच में बाधा दै लए पहिले अपना दुनू बेटी के करबै आ तेकर बाद में ओकरो करा देबै बियाह बढ़िया बात कहै छी तऽ अहाँ के लगे होतै ने ए, के अगे बंठी बर्बाद फुराइ हो तोरा अगे हमरा कपार पर तऽ हम न सोचबै तोरा सब करा बान लगैया हम कहाँ कुछो कहली गो अभी जे अते बजने छी गेझा वाली यते यते का खाइ है ल जो नहीं अपना घरे बात बजैया हमरा ए चुप ना कैला कुत्ता जकाँ कान लाबि के झाउ झाउ करै छै कुर्सिया उठा के मारब हम बड़े दुनू के तालमेल मिलैया जखने अपना बेटी के कोनो शुभ काज करऽ लागू तऽ टोलबैया संगे मिल के मुंह मिलेने रहैया हम मुँह मिले छै पुछलकै तऽ आब हम कहलियै तऽ कथी भेलै अहाँ तऽ बड़ झगड़ाउ छियै अभी हम कुछो कहबो न कैलियै गा झगड़ा करै छी झूठे के ए चुप तो अहाँ के झगड़ा सुने ला ये नहीं छी लू हम जाइ छी कर हाँ तो के कहल कहिया वाला खुर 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 कछुआ के जनमल कहीं के दौड़ के चलि अबैया एतऽ बूढ़ भऽ गेल नाक लगले है कैला तऽ बस जो घर में काम धाम कर चुपे चाप रहो मुंड नहीं हमरा खराब करो वो छौरी वो धकरबी मुंड खराब हमरा कऽ देलक देखी तऽ कर कुटुम आबऽ वाला है कुर्सी में नौ मन के लागल झाड़ा में तऽ बजर गिरल हो ओरिया कर राख जम्य ये कते सुंदर बनबै छै पसंद कऽ लेती रसीली के देखियो ना हमर दीदी कते सुंदर लगी एके बेर में पसंद कर लेती हमरा दीदी के हाँ दीदी के हे तोर बियाह भ जतो ना त तोरा ससुरा हम जबो रखे हमरा के हाँ देउर होत ने तकरा से बियाह करवा देबै अनसो के तब दुनू बहिन रहब एकला भौजी आऊ ना खाली मजाक करे छी कोल आओ जाओ ना जाओ अतने कोई आयल छियै हाँ पैदले एलियै की नहीं चार चक्का से आयल छियै चार चक्का लागल रोड पर साइड से बैस कलकतिया आलिए कति हुलकी मार ले दोनों चाय साय बना के ना घर में या कहीं मेहमान कौन है वाह है कहते या कहीं भैंसी सन के है को भैंसी दिया ने कोई छो भैंसी के साइड में हाय कहते गाड़ी छुछुनर सन के लगई करी करी कबार ना करी कबार के बीच में ए ठीक है बनबै छी जल्दी कर ना शांत रहू कहली लड़का के बाबू ने लाई नहीं बाबू नहीं छै भैया आयल छै भैया छै ए भैया एले कोनो बात नहीं ठीक है तो लड़की से मंगाओ देखा सुनी भऽ जाए अनसा बुआ का दीदी के लड़का यहाँ ना चलू आ जे जे पूछत ने से से कहबै तब पसंद कर देख केहन छै नौकर जकाँ काम तऽ हमी लड़की छै लड़की बनि कऽ जेबे चाय लऽ कऽ नौकर नहीं जाता फूला गए कौन का छोड़ में तो भैया नहीं सुनता ये काकी चाय लऽ कऽ ठाढ़ रह बुझलही जब तोरा हल्ला करबौ तब चाय लऽ कऽ जइहे तो केना ओकरा बहिन हाथ के धरा देली गाय अही ठाढ़ चल चल तू अतै रह अही ले चल हार सब बढ़िया है ना ठीक ठाक छै लगे बढ़िया जा जमा ओकरा के प्रणाम कर आई पा बैठ आई पा बैठ ये है, है हमार बेटी पूछियो जब पूछा के हो हाँ पूछो नाम की है अहाँके रसीली बाबू के नाम की है हगना काय सीरी लगा के कही ना सीरी हगना हे हे बाते में लागल अभी कि चाहिए मंगा ना जल्दी से गाय नाम पसंद है दियौ। जखन जखन टाइम लगबैया जल्दी से जो। लो। माय गई, ओहिमे से लड़का कौन है? दाढ़ी वाला। ई वो बेचला। बड़ सुंदर है ये काकी। गे माई, जीजा हमरा बड़ पसंद। बात बड़ा बात बढ़ेबे, बात मिलते तब ना कोनो बात होते। अपने में फुसराइट कर ले। ये कहाँ कुछ कर चल सब वैसे जो जो ना, जो ना, चल जो ना, वाह जो घर घर केना मेजबान अहाँ कुछो नहीं बजलिए कि हमर बेटी पसीन नहीं आयल अहाँ के? एकटा बात कहू? हाँ कहू ना, जे मन में यह से बात कहू। बुरा नहीं मानब त जे चाय लऽ के आयल छल उ लड़की के। उ लड़की हमरे बचिया छलै, हमर बड़का भैया के बेटी। हमरा उ लड़की पसंद आयल। कथी कहलिए? हाँ, जे चाय लऽ के आयल छल। हाँ, उहे लड़की हमरा पसंद। यो महाराज, यहाँ के भाई या अहाँ सब लड़की देखे ला आयल कि हमरा बेइज्जती करे ला? कथी बोलै तू? रे अरे बा दिमाग नहीं तोरा, इनका सोच समझ के बोल ना। देखू हमरा जे पसंद है तकरे दे ने कहब, हम जब शादी करब तो ओकरे से करब। हे कथी बात जे सोच समझ के बात करू ना। भैया कहि दो। हम कथी कहिए? कथी भेलैया? हे देखू त कथी बाजे है ई। कहे फूलो दिया पसंद है, रसीली दिया नहीं। देखी त, देखू मेहमान, हमरा दूरा पर आयल छी त इज्जत करै छी हम, बड़ नीमन बात है, लेकिन हमर रसीली के कोन खराबी है? देखियो खराबी वाला बात नहीं, हमरा उहे लड़की पसंद है से हम कहि देली। है त बियाह जकरा हम करबै तकरा ना हम पसीन करबै। है त हमरो पसंद होबक चाही ना। गला त डंटा गए, ये बोंगा बेटा कथी बुझै छी तो? कथी भेलै? कथी भेलै? होते कथी, वा गेल छलै अपन खूबसूरती देखबला, रसली दीदी के छेक देलकै, ओकरा पसंद क लेलकै। आँय देखियो कहियो इज्जत से बात करे के लागी। ए निकाल हमरा दूरा पर से, भाग जो, निकाल, निकाल हमरा दूरा पर से। देखियो कहियो हाथ संभाल के रहला। हाथ की संभार में रखता मतलब लातो नहीं संभार में, चुपचाप निकल जाओ तो की दशा है से हमरो सबके पता नहीं रहते। मुंह ने कहा ना बीच ने दुकान अपन मुंह देखै छी, आ मेकअप क क उजर लगै छै करलू ठाकुर झुमरा। ठीक है, हम कर झुमरा छी त हम अकेले पसंद के लिया। पसंद है, पसंद के हम त करतौ, पसंद का निकाल त निकाल। ए मां तो के है नीमा, निकाल के छै नीमा, निकाल घर से निकाल। ये ना मुंह, ये ना बाबा हमर कुतियो ने बियाह करतौ तोरा। आय ये काकी ये छोड़ दियो ना। हे कोइला छोड़तै ओकरा ओहन ने हमान के, ओकरा के छोड़ हटता। ये तोरा गई, तोरा तोरा गई कथी बुझै छी? आय सेट सट में अपन रूप देखब गेल छलै। हां आय तू तो कहने छली चाय लेके जो। त हम तोरा चाय लऽ कऽ नोकर बनि कऽ कहने छलियौ, इही पिचुआ कऽ नहि। पर कथी मुताइ छै, मार मार ने खुर्सी तोड़ दे दे अपन। ये ए, कोइला काकी देह पर तोड़बै। ये उ सब नहीं, अब आयल छली देख लागी पसंद कर लेलकै त एहि घर के नेजमान रीति करबा देती। ए ए ओहर बात ने बाजा, ओ सब अपना कुत्ता बिलाइ सब छलैया, कहै त दूध भात देलियै, अपना बेटी के बियाह करबा छलियै, कहाँ से नून भात के पसंद कऽ कऽ गेलैया। जेहने देवी तेहने पूजा घर में जो काम कर कर। आब जायत कोनो कुटुम एहि धोथियाही के टकली बना देब, नहीं ही पीरत नहीं पसंद कर। अच्छा ठीक है, हम दोसर ठाम जोगाड़ लगबै छियै। ये काकी ये पसंदे कर लेलकै त की भ गेलै, बियाह करबा देती अहाँ के काल हटि जैती। हट ओए काल के घरे में सरै दी। नहीं के माई, हे फूलो दीदी ना सीधा सीट साट क के अइलू वा, तै दुआरे रसली दीदी के छाटि देलकै, ओकरा पसंद क लेलकै। आ तहु तो छै तेहने, तोरो कहाँ पसंद केलको जे करबा दितियौ? हाँ छोड़ दही, जब होता बागाबाजी से छौरी के निक से तैयारी करऽ पड़तै, पार्लर में भेजऽ पड़तै। अहाँ बेटी सबके किस्मते फूटल। आ तोहर किस्मत बड़ निमन, हड्डी वाली कहीं के घर वाला विदेश कमायो, हड्डी लऽ कऽ भरि गाँव छिछियाइ छै। ये काकी ये हम कथी कहि देली? निकाल नीके यहाँ बात कहलियै ना। निकाल हमरा घर के कथा कुटमैती में तोड़बै आ ये केना हमरा खोजऽ या भूखे नहीं हबे, वो देखला चलि आयल छल। याबऽ के नहीं हो भिख मंगनी बेटी कहीं के। चल घर चल, घर चल। ये काकी ये कथी भेल? ये की कहू, कलकतिया वाली बेटी के रसीली नहीं है तेकर घर देखी आयल छलैया, आ से लड़का वाला रसीली के छाटि देलकै आ फूलो के पसंद क लेलकै, आ से कलकतिया वाली कते जरनिया है बियाह नहीं करबा देलकै। देखी त आ फूलो के एज कते भयल जाइ है आ शादी करा देती त कथी भऽ जेतै एक नंबर के जरनिया आई दुनू। ये काकी बड़े सोचे कलकतिया वाली अपना बेटी सबके